कतऽ ई तरकारी तीमन सब ई साग पात सब घास पात सब रखने छ ई बरतुहा एही पर हेतऽ रामलालक बियाह हैं ओकरा लेल नीक नीक व्यवस्था करितह एखन कतौ अपना खाय लए लाबने छै बाबू मेजमान अपना सबके खाय लए नहि मेजमान लाबने। एतऽ देखतऽ तऽ की कहतऽ देखत तऽ कहत जे हमरे सब आँय? नहि व्यवस्था ओकरा केने ओकरा लेल आइ माछ होइतै माउस होइतै दूध पनीर दही सब होइतै, व्यवस्था अथी सब रहितै होइतै। ओ रखितऽ दूटा हलवाइ सब सबटा बनबैत रहितै ओहो सब अबितै तऽ देखतै जे हँ की सब व्यवस्था भऽ रहलैए तऽ तू तऽ रखने छह आगूमे ई सबटा आगुएमे रखने छह घास पात सब सबटा तऽ की हेतऽ तोरा बेटाके बियाह का जे कहतै ने बाबू सएह कर जे कहतै से नहि ओ व्यवस्था तोरा अपनो ने कऽ के रखबाक चाही हलुआइयो के ने कहना छै कहलियै कि एक घेरा तरकारी कए देबै बैगन तरि देबै भिंडी तरि तहन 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 ई देबै परोड़ तरि देबै तहन साग भुजि तहन देबै एहि दालि हेतै देबै, पापड़ तहन एहिमे हेतै से हमरा कह कथी कहै छी काका गो ए ई ई ई ई घा- ई जे बरिया बरात सब सब एत- अथी कन्यागत सब जे एतै ई घास पात देख के हेतै हैं तोरा इएह सब खाय लए देबह कंजूस नंबर वन हमर पनीर माय तनीर सब नहि आनि कऽ रखता है कहलिए गे अपन दालि आब शुरू कए लेलकै ओ शुरू कए लेलकै हाँ, कए नहीं, नहीं, लेलकै। नहीं, ई नहि नहीं, करतै नीचा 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 कऽ। पहिरा पेंट आब ठीक बुझलकै ने मेजमान के औल बड़े से आबै छै हाँ। तऽ तखन से भोरे से ओ अपन डाइलो मे छै फिट पेंट के सीधा कऽ के ठीक से नीचा नहीं तक अथी की कऽ के केलिए पहिरा काका नहीं मिली काका नहि केलक। जब मेजमान से एते तब पेंट पिन्ने छै गंदा भए जेतै तऽ ऊपर से कोभर लगा लिए गमछी कोभर ओ लगा से बात छै हम कम वएह बुझिया कोभर छै लगने छै भागि जेतै लिया या फिट केना छै ओ तहन फेर नहि हेतौ तोहर बियाह एहिना जे ओकरा रहतै। समझा देबै बाबू अपना सब अपना सब समझा देबै नहि नहि बेटा तोहर फेर तऽ अस्थिर जे कहै छौ ताहि हिसाबसँ रहै जो लवका कुर्सी पर मेजमान आर के बैठेबै की गो हम तऽ अपने आदमी छी। या ने कुर्सी पर मेहमान सबके चल बैसाबू। लाब लाब बैठ कऽ अपने बैठ लिह आ मेजमान के बैठा दे उ या ने कुर्सी पर तू हमरा एक दुश्मने छी आब फूदी बैठ अपने सबके इंतजार में बड़ी देर से हम सब बैठल रहियै। देखियौ तऽ केहन सुन्दर रामलला के सब चीज छै जे जी, जी, अपने के आशीर्वाद छै। सब चीज सब जी। चीज बढ़िया छै अरे कनि पढ़ल कम छै तऽ की हेतै नहि नहि कनिया के पढ़ल कहाँ कम छै पैसा तऽ कमेते पैसा कमाइ छै पैसे से एखन सब पैसे चीज होइ दुनिया छै छै कि की एखन पैसा पैसा पर से दुनिया छै अपने सब एलियै देखियौ कते सौभाग्य के बात नहि छै, नहि कते नहि सुंदर लगै बहुत छै बहुत बढ़िया thank U अबै में तऽ कोनो दिक्कत नहि भेल नहि रास्ता नहि में कोनो मेजमान साहब जे हम घर चलि जाइ छी गो अबै जो अबै जो अबियौ अच्छा अच्छा आबि गेलहुँ आबि गेलहुँ इएह इएह छियै ने अबियौ हँ, इएह छै रामलाल जी के घर अच्छा एलहुँ रामलला के घरमे आबि गेलहुँ बैसियौ बैसियौ हँ ठीक ठाक छै बराबर व्यवस्था तऽ बड़ नीक अछि ए जल दल ला आ तुरंते लाबै छी काका हम जाइ छी तुरंते। जल लो जल लो बहुत दूर से ला प्यास लागल हेतै हमरा सभक दिस समय ठीक छै वर्षा भेलैया हँ भेलैए वर्षा रोपन तोपन चलै छै हँ चलि रहल छै ए, हमरा सबके उम्हर थोड़े ध्यान अइ हमरा तऽ ओ लड़कीके विवाह अइ ओकरा दुआरे हमसब एखन ओहीमे लागल छी तऽ सही अच्छा। जगह पर आबि गेलहुँ हँ लड़का एक नम्बर छथि एहि बेर हुनकर भऽ जायत अहाँके चिंता नहि राखू ठीक छै हँ सब देखै जगह पर तऽ छियनि एलहुँ आस खास बड़ नीक छनि हँ नहि नहि लड़को बड़ सुन्दर छै छथि लड़को छै बढ़िआँ आ नौकरियो करै छथि पाइयो कौड़ी कमाइ छथि ठीक छै आ रहितो छथि बढ़िआँ स्टैंडर्डमे अरे गामेमे छथि ने हँ गामेमे छथि अबैत हेतथि ककरोसँ लाबऽ पानि लाबऽ पानि दहुन हिनका सबके अहाँ सबके ओहिमे कोनो दिक्कत नहि ने भेलै नहि कोनो दिक्कत नहि मेन जगह पर छनि मेन अहाँ सब लेबै केओ या हम लेबै लबियौ अच्छा ई सब तऽ आब होइते रहतै पहिने हमसब कनि लड़काके तऽ देख लेबै तखने ने आओर असल मेन तऽ लड़के छै लड़का देखब लड़का देखैके नहि छै लड़का 100 मे 1 छै लड़का देखैत देरी अहाँ सब एकदम से आनंद भऽ जायत मोन खुशी भऽ जायत देख तऽ पर लेबै। नहि लड़का नहि, ठीक एक छै नंबर ठीक अछि ठीक छै लड़को लड़क जहन एलहुँ हँ ओहि दुआरे एलहुँ हँ तऽ लड़का कहीं नहि एलहुँ देखल तऽ जाय हँ लड़के दादा देखै लए। लड़का के तऽ हम तऽ कहि देलहुँ ने लड़का के देखै वाला बात नहि छै लड़का विश्व चैंपियन छै एक नंबर छै देखैत देरी तऽ पसंद हमरा भऽ सबके जायत पसन्द भऽ जायत तऽ तहन बुझू ई भेलै भेलै या पसन्द तेहन लड़का छै तेहन ओकर चांस छै जे अहाँके हेबे करत तेहन संस्कार वाला लड़का छै जे तुरते पसन्द भऽ जायत देखियौ ने कतऽ गेल जी, हेतै, हम जाइ छियै संगी हँ, लगमे कनि हेता बजाउ बजाउ, लड़का। लाबऽ कतऽ है रामलाल कनि हिनका सबके संगी तंगी लगमे हेता देखियौ ने कतऽ छथि लड़काके बजाउ ने वएह काज तऽ असली अछि ले देखियौ तऽ लड़का केहन संस्कारी छै जे केस तेस ठीके करैत आयल ओ इएह छथि ने हँ इएह लड़का? इएह देखियौ देखियौ लड़का केहन गोर लागै छै गो देखियौ केहन हाँ, संस्कारी खुश छै रहू खुश रहू देखियौ केहन सुन्दर बजैयो मे केहन तेज आवाज हाँ, छै हाँ, लड़का तऽ से तऽ छनि ठीक करै छथि बढ़िआँ ठीक ठाक छथि की सब करै छथि ई? पढ़ै छलियै पढ़ै छलियै काज नहि करै छियै आब गर्मी लागै छलै तैं खोलि लेने छै गर्मी लगैत रहै छै ने लड़ाइयो जाइ छै हाँ एखन तऽ गर्मी रातिमे बड़ लगै छै पहिर लिअ ओरिया कऽ पहिर लिअ कपड़ा ई छै की बाबू सुकुमार छै बेसी सुकुमार छै हँ सुकुमार छी हम 10 बजे उठै छी अहाँ ध्यान नहि देलियै मैच छै ने सुकुमार बना देने छियै नहि नहि ठीक ठाक छै अच्छा अस्थिर से रामलाल ठाढ़ हुआ जे पूछै छथुन से कम तकर जवाब दहु गमछा किया लगेने छियै पेंट आरू मोइल भए जेतै दुआरे कवर लगा देने छी आब हटा दियौ हम कहे हम कम इंटेलिजेंट छियै नहि नहि ठीके बड़का इंटेलिजेंट छै हँ ई तऽ अहाँके बड्ड नीक बुद्धि अइ जे कपड़ा गन्दा नहि हैत नाम की है अहाँके की नाम है? रामलाल रामलाल आ पिताजी के नाम पिताजी के नाम कथी छै मागे जा छोटे में मरि गेलै की ओ से ताहि दुआरे नहि। ताहि दुआरे नहि- हाँ, बिसरि गेल रहथिन। बाबू नहि छै तऽ संस्कार के छी ई भेलै बाबू कहियो एकरा बाबू के हम नाम नहि ने लै छै हाँ। तब ई तऽ लै नहि छथिन, ई तऽ जन्मला के बाद मरि नहि गेलै अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै पढ़लियै कते तक पढ़लियै अपना गाम में जे स्कूल छै पोखरि महार पर सब दिना जाइत रहियै बुझलियै सिलेट लए कऽ हाँ, आ दू दिना जे छै से नहि गेलियै हाँ। मास्टर कही ना पढ़ते छी पढ़िते छियै पढ़िते छियै ने दोसर स्कूलमे अच्छा ठीक छै कोनो स्कूलमे पढ़ै छी ठीक बाजार वाला स्कूल में गेलै हँ हाँ ठीक छै ठीक छै अगला अगला स्कूलमे चल गेल हाँ, ठीक ठीक छै लड़का पढ़ल लिखल ठीक वएह स्कूल नहि छै ओहि ओहि आ, स्थिर रह एना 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 की भेल कनि उम्हर भऽ उकास एना कही करै छै लोक माय आर लग जाइ छै ने सिगरेट आरू पी लै छियै ओ कहियो काल के सब दिन नहि ने पीबै छै नहि कहियो काल कहियो काल तऽ लोक धिया पुता मे भऽ जाइ छै नहि मेला तेला देखे लए गेल ने संगी हँ, तऽ ई साथी सबके संगे। कोनो बात भेलै कहियो काल ओ सब चलै वाला बात छै आओर कोनो नशा के अथी ठाढ़ रह ने तऽ बैस हिनके संगी छथिन हिनके हिनके संगी छथिन की छोरी बाबू अहींके संगी छिया ने हँ जाइ छै कके लड़ै छै बेसी काल कहै छलियै लड़का कमाइ छै बड पैसा छै बात भेल छलै से पैसा तैसा पढ़िते लड़का के छलियै छै बात। बहुत रास सुनै छी पैसा छै छै एवरी दाबी आम आरू एवरी दाबी आम आरू फरले जम आरू हाँ। लोगों में से चेरा का आम जम आरू बाजार में बेच लिए नहीं बेसी कमती में हमरा 6-7 हजार टका छै। जम बेचै छै हमे जम बेचै छै हम बेचलिए ना धिया पुता नौकरी नहि करै छियै आब तऽ करै छलियै दरभंगामे नौकरी करै छै अरे हमरा सबके से तऽ कहलक कहियौ ने जे सही गप नौकरी धिया करै छै, पुता बना पैसा दाम तैसा ताम खूब बेचै छै। छलियै गाड़ी ताड़ी छै बंगला छै गाड़ी छै सब तऽ चीज दरभंगा में जे से गप कह ना हाँ, ई दरभंगामे जे सब अइ से सब कहियौ ओ तऽ धिया पुता बना आम कटहर बेचै छलियै हम एहन भगवान सब नहीं ठके वाला छी। नहीं छै हमरा दरभंगा में किछो घर जगह लए कऽ घर बनेने छै ने दरभंगामे अपने छ मौसा बेटा के छी अपने छी गे अपने छै की देखी पैसा माय देलकै जमीन अपना कीन लिया भए गेलै मौसा बेटा के हमरा नहीं बुझल छै अरे मौसा कीने देने रहो जगह जगह मिस्त्री हमरा सब के दरभंगा में कोई नहि ने रहै छै ने तऽ मौसा कीन देलकै पैसा माये देलकै ठीक छै तऽ नहि भेलै आ नहि नहि कनि छै सुधंग टाइपके छै एकरा बहुत बात नहि बुझल हेतै पढ़ै छै ने हँ एकरा भऽ कहै छै धीरे धीरे मौसा सबटा जे बात। मिस्त्री ने रसरी और जे करा देलकै मौसे बनेलकै मौसे अच्छा सबटा ठीक भऽ जेतै से एखन धिया पुता छै एखन निर्मल छै सबटा ठीक जहन भार पड़तै ने तऽ अपने सबटा ठीक भऽ जेतै अच्छा नहि एहि बेर भऽ जेतौ व्यवस्था सब ठीकसँ कर सब व्यवस्था और किछो पूछबा नहि नहि ठीक है सब बुझि गेलहुँ अहाँ ठीक ठाक छै लड़का ठीक ठाक छै ठीक छै लड़का चलू जेबै हम हँ जाओ जाओ जा जो जो रामलाल जो घर जाओ, जाओ। जो गोर लागै छी हँ, जाओ खुश रह, जाओ चल। आब आब लड़का तऽ देख लेलियै आब लड़का के माय आब कहथिन ने आब लड़का आब सुन रामलाल हाँ। कनि हिनका सबक नाश्तो पानी के व्यवस्था कनि ठीक ठाक से लगा जे कम से कम बुझथिन जे हँ ई सब नाश्ता जे छै मे हमर नहि आनलकै, कहलकै पसन्द हैत कि नहि हैत, बजर खसो कते नाश्ता। ताहिसँ केना, ताहिसँ केना हेतै? लाभ ना छै हौ। हँ, जो तू जो, चल। सब कुछ लाभ न छियै। कहली ने हर बरतुहार सब आबै छै, नाश्ता खा के चलि जाइ छै, बियाह नहि छै, नहि आनबै नाश्ता नहि कहली। पहिने ने बजल रहियै हमे मेजमान सब लोग सब चीज लाबने छियै। जाइ छियै हम तुरते। शुद्ध बात कहै छी ने काका? चल चल चल, बड़ शुद्ध बात बाजै लड़का छै। बड़ शुद्ध खूब छै, सब शुद्ध बात बात बाजै बजिए छै। दै छै। मैं तू ओतऽ रह ना, हम जाइ छी चाय ने आबै छी। ना ना आबै छै। हँ, पहिले चाय आनू। आब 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 माय छथिन, केना बियाह करेथिन? लड़का तऽ देखलियै। ई भेलै कि सब दोस्त सबके हम नमस्कार करै छी। ई दुलारू भए गेलै, बाप जे मरि गेलै ने, मनुष्य खोक भए गेलै आ तेज बड़ हर काममे हर बातमे। से तऽ बुझाइए तेज ठीके। पढ़ैयोमे एते तेज जे सौंसे टोलसँ पहिने ई इएह पास होइ छै। केना बुझबै? कनि भए गेलै मनुष्य खो, जे मन भेल दुलारूसँ छोड़ि देलियै, बाप मरि गेलै, जएह मन भेल सएह बाजि देलक। तऽ ओ एहि बातके अहाँ सबके हम खा नहि राखब। नहि नहि, ठीक है, ठीक है। ठीक। नहि नहि, अहाँ सब सब आदमी नीक लोक छी, हम से देखलहुँ हँ। मंगनिया आ ओ चंगनिया सीधा धिया आदमी छै, पुता। सुधंग टाइपके कनि छै, ताहि दुआरे ओना करै छै। सभटा ठीक भऽ जेतै आ तहूमे कनिआँ आबि जेतै ने जहन ओकरा बियाह कतहु तऽ बियाह तऽ ओकरा हेबे छै, एहि बेर बियाह भऽ जेतै, बियाह भऽ जेतै, कनिआँ एतै तऽ सभटा ठीक भऽ जेतै। अच्छा, ठीक छै, लड़का ठीक ठाक छै अहाँके। नहि ने, बियाहमे अहाँके किछु लेबा देबाक नहि ने बात अछि? सेहो सब रखने छियै कहीं? आबै छै, हमर छोटको बेटा आबै छै। हँ हँ, से विचारि लिअ जे ओकरो बात। पूछऽ पड़तै, सलाह लिअ हँ, पड़तै तऽ ने। सलाह लऽ कऽ फाइनल तऽ से करबै, कहि देबै। यौ, अहाँ सब तऽ कहै छियै, लेकिन हमरा ई लड़का ठीक नहि बुझि पड़ैए। सम्पैतेसँ नहि ने हेतै, एकरा तऽ सब दिन एहि घरमे दुखे हेतै। लड़के जहन नहि ठीक छै तहन ओ की हेतै? नहि की तहन एहि घरमे की अथी करब तहन? ने लड़का नहि ठीक छै तहन नहि अथी हेतै। नहि नहि, से सब बात नहि छै, कनि सुधन छै, ओ ठीक ठाक भऽ जेतै। आब तऽ हड़बड़बियौ नहि, बैसियौ। नहि नहि नहि, चल। नहि नहि चल, ओहिठाम नहि, चाहो नहि पीब। बैसियौ नहि। नहि, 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 चाय तऽ कम से कम पी। नहि, नहि। एते दूर से एलहुँ हँ। नहि करबै तऽ चाहो नहि पीब। नहि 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 करियौ हम। दुआरि पर एलियै चलै, तऽ सरकार। कनि चायो टा पी लिअ, हमरा दुआरि पर एलियै तऽ। ओकर बियाह करा दियौ। एक्शन। सब बुझेलियै यऽ, आब ई बुझलक स्थिर रहत। ई बेसी शुद्ध है। हँ। हड़बड़ा जाए लगलै, एकरा होइ छै जे आइए के एखन के बियाह एकटा। बड़ा ने जाइ छै बाबू। हँ। बरतुहार लग चाय लए कऽ जाइ छै ने, ओहिमे से गिलास उठा कऽ एना कऽ पियऽ लगै छै बरतुहारे से। अच्छा अच्छा, ठीक छै। अच्छा, आब एहि बेर जे बरतुहार आबै ने तऽ हमहूँ सब बजायब, हमहूँ सब रहबै। ओहिना होइ छै समाजमे, केओ अथी कऽ दै छै, लेकिन ई बड़ा शुद्ध आदमी है, एकरा हड़बड़ी भऽ जाइ छै जल्दी से। पहिने बियाहे किया ने भऽ गेल? हँ, जते खुशी से टेंशन एकदम खुशी से एकदम लबालब भऽ जाइ छै। लपालप भऽ जते जाइ छै। टेंशन हमरा ककरो कोनो धिया पुता के नहि छै, तते बकलेला के हमरा होइ छै। नहि, एहि एहि बेर जे बरतुहार नींद नहि होइ छै आँखि। ठोंगर लगा कऽ एहि बेर जे बरतुहार आयत ने तऽ हमरो सबके बजायब एहि बेर। हँ, हेतै काका। हँ, एहि बेर बियाह हेबे करबै। तहन आब हमसब जाइ छी। चलू, जाइ छी हमसब। हमसब जाइ छी। एहि बेर बियाह बरतुहार आबै ने तऽ हमरो सबके बजायब। समाजमे प्रणाम कोनो काका। भी हालत नहि, नहि, एहि बेर जेना जे हेतै से रामलाल कऽ के लेबै। बियाह कोनो हालत हेबे करतै एहि बेर रामलाल के बियाह। हमहूँ सब आयल छियै आ बियाह के बाद चाय पीबै हमसब, बियाह भेलाके बाद। माय गे, कते नीक छलै काका, कते नीकसँ समझेलकै। बात कऽ दे बैस तऽ एकरा कोनो जरूरी रहै चारिटा लोकके दुआरि पर लाबै लए हमरा लए? हँ? जरूरी केना नहि रे भैया? सब दिना कुमारे रहतै? ओहो कोनो उपाय लगेतै। तऽ हमहूँ तऽ बियाह करिते छलियै ने, तऽ लोकके कथी लए लानलकै? अपन ई एकरा अपन चालि छै ठीक। लोकके लाबलकै ने, लोगो ओहिमे सुधार करतै, कनि सहयोग करतै। दुआरि पर लोग एलै लाबलकै, कनि नीक रहितै, बुद्धि रहितै, ज्ञान रहितै तऽ ओ लाबिते चारिटा लोक हमरा कहि मायके नहि बियाह नहि कए नीके देलक। गप खातिर काज एहिमे बुरा नहि छै कोनो। बुरा नीके भेलै काम ने। भेलै। देखी, 10 गोरेके सहयोगसँ कोनो काम समाधान भए जाइ छै, बुझि गेली ने? चिन्ता नहि कर, चल। लोक बेटीके बियाह लए चिन्ता करै छै रे।